काकी कैला मुँह झाँपने छियै? कैला के मुँह देखाबऽ लायक नहि छी। कैला कथी भेलै से? हमर मतार भागि गेलै। आँय गे भाई गे, हाँ काका तू कैला मुँह झाँपने छ? हमहूँ मुँह देखैके लायक नहि छी बौआ। कैला? कैला कि जकरा साथे ओ भागलै ने ओ हमर बाप छलै। आँय hello guys, good morning, welcome to my blog Ishika Maithili blog. स्वागत है अहाँ सबके। अखन ये भोरे भोरे के वीडियो है। हमसब शूटिंग करऽ गाँव में आयल छलियै तऽ लेकिन भोरे भोरे से शूटिंग स्टार्ट करबे कहली, लेकिन पानी पड़ि गेलै साथी सब, तऽ हमसब ओतऽ गोला घर में बैसल छी। ससुराली में ससुराली में जीजा पर्दा सब पागल हो गेलै। हेलो गाइस, हम एक्सरसाइज करै छी, एक्सरसाइज करै छी गाइस। भऽ गेलै अहाँ से एक्सरसाइज, मतलब भगवान के उतरऽ पड़तै। आइल बारू जान ले बुका हो बोला हम सुगना परान ले बुका हो। शादी जब पानी पड़ि गेलै तऽ नहि शूटिंग हो सकलै। देखियौ पछाड़ीके नजारा हम अहाँ सबके देखबै छी, एते आनंद है ना तब बाते छै। देखियौ साथी सब, साइड में पोखरी है, हम सब गोला घर में बैसल छियै। ई तऽ बानर तऽ हमर बानर तऽ अगाड़िए रहै, की कहू। एकर बानर के हम छियै कहुना रखने। हाँ तऽ हमर कोन काम, हमहूँ चलि जाइ छियै ओतऽसँ। गाय जी दुनू गोरा हरदम घरवाला घरवाली जकाँ खरीद रहियै। घरवाला घरवाली ना दोस्ती, अरे ये दोस्ती हम नहीं छोड़ेंगे। जेना जेना ओकरा सबके दोस्ती देखियो गाय जी दू दू गोरा के देखियो देह में देह सटा के बैसल। हाँ सुना, ये दोस्ती नहीं तोड़ेंगे, खैनी चूना खाएंगे, दारू पानी पिएंगे, झूमेंगे चारों ओर, ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे। दोस्ती में कहते चीर देबै। नहीं खाए हमारा अरुण, कुछ नहीं खाए। की टाटा अरे बाप रे, क्या बोलती है? पानी पड़े गाइस, अखन रुकि गेलै तऽ हमसब जाइ छी तैयार होबऽला, रेडी होबऽला शूटिंग के लेल। कहलकै अरुण कि जल्दी से तैयार भऽ जाउ। देखो गाइस भैंसी, हाय ए गाय, देखियो गाइस गाय गाय, घर में भैंसी गाय दुनू है। देखै छी साथी सब, पानी पड़ल है से देखै छी सब पिछड़ पिछड़ भऽ गेलै एकदम। अरे दादा डरो है। जाइ छी गाइस हमसब आब तैयार होबऽला, तऽ तैयार भऽ के शूटिंग शुरू हेतै तहन अहाँ सब देखाय। चलू सबके देखा रहल छी। ओतऽ के जमीन रहै सोना। ओहुआ के घर में हम टीका वाली? लास्ट लास्ट नहीं बोले नहीं, ओतऽ का जगह ओतऽ नहीं आइया। नहीं भेलो रे, फोन केने छलियै नहीं छलै ओकरा लग। तोरा तऽ हम नहीं छोड़बो। ए, चल ले रे। बलाय के दुनिया नहीं है गे। काट काट ला भागल ला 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 हो गेलै खत्म। करू, को बना 42 मिनट 8 8 16 मिनट। ला सिका आया ए 16 में केना हेतै? हाँ अखन जे कहली से। हाँ हाँ कहले छी, कहले छी ला। तब मेकअप सब तब तोरा आरके नहि आयल होलै ने? जा तो कते काल लगलै? हाँ केना पोसना केना अथी करना सब कुछ। 2 मिनट 2 मिनट 2 मिनट 2 मिनट के जेतै ने? भैया करबै ये बोला वो तो होबो। और मतलब होबो। चल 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 चल। क्या बजे दोपहर के बहुत भीड़ है गाइस। बहुत भीड़ है गाइस। ठंडा ला तब चलै छी आप घर। लगाइज देखियो गाइस चूड़ा है यहाँ सब खेबै तऽ आओ। दीदी बड़ नीक स्वागत भेल अहाँ गाँव में हमरा। अब बाइक नहीं दिया तो बुझाए मत दिमाग खराब हो सोच सोच के। ये दीदी चलो ना काका से बात करे। हाँ काका के कहू तो पूछते वो काकी जगह नमकीन नहीं है। चलो चलो कोनो बात नहीं, टेंशन नहीं लो, मिल जाएगी बाइक। चलो टेंशन बाइक के टेंशन। चल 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 सबको चल। हेलो गाइस देखियो कते बरियाती सब छै, देखियो गाइस सब बरियाती सब छै रजोखर गांव के बरियाती सबके मुंह कान चिन्ह लिया, कते सीधा सीधा केस सब छै। हां सीधा घर जे।